प्रणाम नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर और आइ जेना देख रहल होइ जे मचान पूरा सजल छै, पूरा अपन कैपेसिटी में छै और बहुत पैघ हस्ताक्षर मैथिली कथा के लेल शिवशंकर श्रीनिवास जी, कथाकार अशोक जी, सब गोटे पैघ हस्ताक्षर सब छथि। पर विशेषतः आइ जे छै एखन के वार्तालाप हम शिवशंकर श्रीनिवास जी से करऽ चाहबनि। एकटा लेखिका आयल रहत, नाम हम नहि लेब एखन, ओ एकटा बहुत पैघ स्टेटमेंट देलखिन, कियाकि बात ई होइ छै जे जहन मैथिली साहित्य के बात कयल जाइ छै किनकर की गुणवत्ता छनि आ किनकर की स्टेचर छनि, ओकरा आंकल जाइ छै अवार्डसँ, जे किनका साहित्य अकादमी के अवार्ड भेटलनि या नहि भेटलनि। आ ताहि अनुरूप फेर जे छै से आनो पॉलिटिक्स के बात कयल जाइ छै जे ब्राह्मण छै, ब्राह्मणेतर नहि छै, के किनकर की स्टेचर छनि वगैरह छनि। एकटा लेखिका एकटा बहुत पैघ स्टेटमेंट देलखिन, कहलखिन जे अवार्ड कथाकार अशोक के आ शिवशंकर श्रीनिवास के ओ साहित्य नहि दऽ सकलनि, ओहि कथा ओहि अवार्ड के मोल की छै। तऽ एना तऽ एकटा बनि रहल छै जे बुझनुक लोक छथिन, जे जिनका गुणवत्ता के समझ छनि, जे कथा के साहित्य के बुझि रहल छथिन, लेकिन जे की ई साहित्य में, की मैथिली साहित्य में जे छै से स्लॉटिंग जे छै, एकटा स्लॉट अहाँ कऽ दै छियै जे ई एकर कथा लिख रहल छथिन। जेना शिवशंकर श्रीनिवास के जहाँ जिक्र आबै छनि तऽ ओ चूँकि लिटरली पर्सनली गाम में रहितो छथिन और गाम के इर्द गिर्द जे छै से कथा हुनकर लिखतो छथिन, तऽ हुनका एकटा स्लॉटिंग भऽ गेलनि हेँ, एकटा हुनकर बान्हनाइ जे छै से परिधि हुनकर तय कऽ देल गेलनि हेँ जो गाम के कथाकार छथिन। ई गाम के कथा की होइ छै आ ग्लोबल कथा की होइ छै, एहि विषय में जे छै से हम स्वयं लेखक उपस्थित छथि, हुनके से बात करऽ चाहब। हुनकर दूटा किताब हमरा हाथ में अछि, माटि आर गुण कथा, दूटा किताब एखन हमरा अथी में अछि। वस्तुतः प्रश्न के जे छै से उत्तर हमरा लेखक से चाही। आ जी अपने के बहुत बहुत स्वागत छै मचान पर। प्रश्न के जे छै सर उत्तर के तरफ अपने सब बढ़ी। असल में हमरा जनैत तऽ गाम कथा के कोनो खास जगह कथा होइते नहि छै। आइ कोनो घटना जे एतऽ घटतै आ ओ जे मनुखक क्षति आ वा विकासक बात हेतै तऽ पूरा ओ संसारक मनुख लग लेल हेतै। तऽ गाम के जे कोनो बात, गाम कोनो विकसित हेतै तऽ ओ पूरा मनुखक समाज जे छै तकरा विकास मे योगदान देतै। आर तैं ई गामके आ ग्लोबल कथा, गामक कथा ई फुटकराइ हमरा जनैत ओ व्यक्ति फुटकबै छथि जे कथाके ठीकसँ बुझबाक प्रयास नहि करै छथि। हमरा तऽ अहाँ ई कहलहुँ हेँ, लेकिन विभिन्न भाषाके लेखक, जेना हम दूटा नाम लै छी अपन भाषासँ अलग लेखकके नाम। एकटा हम नाम लै छी जे राम दरस मिश्र के। ओ हमर एकटा हिंदी के अनुवाद, मैथिली कथा के अनुवाद पर लिखने छथि जे ई जे कथा लिखै छथि ई सम्पूर्ण मानवीय मानव जगत के कथा थिक। आब सोचियौ, दोसर भाषा के एकटा श्रेष्ठ लेखक कहैया हमरा जे ई मनुखक कथा लिखै छथि। प्रकाश उदय छथि बनारस यूनिवर्सिटी में, ओ सोच विचार में बहुत पैघ निबंध लिखले छथि। उदय प्रकाश, हाँ। हाँ, ओ लिखलनि है, हाँ, अथी, प्रकाश उदय। प्रकाश उदय। ठीक ठीक। ओ लिखलनि है जे ई पूरा भारतीय मनस्थिति के कथाकार छै। तकर बाद ई तो आन भाषा के लोक कहैया। एहि बीच में हमर अंग्रेजियो में कएटा कथा आयल है जे कथा हमरा आन भाषा के लोक कहलक है ट्रांसलेशन, ट्रांसलेशन जे हमरा कहलक है जे ई हमरा सबके बुझाइया जे हमर मनभूमि कथा छै। ई किया लगलै ओकरा? एहि दुआरे जे कतौ ने कतौ समग्र रूपे मिथिलाके संस्कृति अलग रहितो सम्पूर्ण भारतीयके संस्कृति जे छै से कतौ ने कतौ एकठाम जेना मिल जाइ छै, ताहि स्थितिमे ओकरा लगलै जे ई कथा हमरा सभक भूमिक थिक। तऽ तखन ई गामक कथा की थिक जे सम्पूर्ण भारतक कथा छी, सम्पूर्ण विश्वक कथा छी। आइ कोनो विश्व पर मानवके जे क्षति लेल कोनो बात उठेतै तऽ की ओहि भूमिटाके ओ क्षति करतै? सम्पूर्ण जगतके क्षति करतै। मानवके लेल कोनो विकासके बात जे उठतै कोनो क्षेत्रमे, स्वास्थ्यके क्षेत्रमे, साहित्यके क्षेत्रमे, जे कोनो उद्योगके क्षेत्रमे, ओ मात्र ओहि देशटाके नहि, सम्पूर्ण विश्वके लेल लाभ हेतै। तखन जे हम कथा लिखै छी ओ गामक कथा केना भेलै? हम जतऽ रहै छी ततऽके पात्र जे अछि से जेना देखै छी हम गाममे लिखै छी जाहिसँ मनुक्खके बुझबाक सहायता होइ। असलमे हम मनुक्खके आजुक परिस्थितिमे केना रहि रहल है ओकरा हम संसारके कहै छी। ओ गामके लेल, गाममे के परिवेश अहाँके अबैए तऽ जतऽ ओ मनुख ठाढ़ छै तकर परिवेश आयत। एना किछु कथा एहनो हमर अइ जे हम शहरके के कथा छियै, लेकिन ओहो गामे कथा छी, तेना कर गप करबै तऽ। लेकिन अहाँ ई कहू जे मैथिलीमे कहल गेलनि राजमोहन झाके शहरके कथा छै, लेकिन हम जहन कथा साहित्यके इतिहास लिखऽ लगलहुँ तऽ हम देखलियै जे हुनकर पात्र सब जे छनि से सबटा तऽ गामे घरक छै, तहन ओ शहरक कथा भेलै केना? हमरा मैथिलीमे सम्पूर्णमे एकोटा एहन रचना नहि भेल है जे दिल्लीके समाज पर लिखल गेल होय, कलकत्ता समाज पर लिखल गेल होय, वा बंगालके समाज पर लिखल गेल होय। ओतऽ लिखल जे गोवा भिड़ा कऽ लिखल जाइ छै, ओहिठाम कोनो मैथिल जे गामसँ दूर छथि हुनकर कथा छै, ओहो तऽ गामे कथा भऽ गेलै। एना फुटका फुटकेनाइ हमरा जनैत ओ फुटकबै छथि जे कथाके मानवीय जीवनसँ जोड़ि कऽ नहि देखै छथिन, ओ कथाके एकटा विधा रूपमे मानवसँ फूट देखबाक प्रयास करै छथिन, तकर हुनका ई भ्रम होइ छनि जे ई ग्लोबल कथा भेलै आ ई गामक कथा। सर, एकटा प्रश्न ई उठै छै जे गाम की वाकई कथासँ या कोनो भी जीवनसँ या गाम एकटा बेसिक यूनिट छै, कोनो भी जे हमसब जहन फुटा फुटा कऽ यूनिट तय केनाइ शुरू करै छियै तऽ बेसिक यूनिट जे छै ओ हमेशा गामे रहतै आ माटिए रहतै। ओहि गाम आ माटिसँ अलग केना किछु भऽ सकै छै से, कियाकि शहरोके जे विकास छै ओ तऽ गामेके मने विकासके क्रममे अगर देखबै तऽ गाम पहिने एतै ने, तहन जे अहाँ बापके हटा कऽ बेटाके बात केना कऽ सकै छियै? ओ तऽ एकटा क्रमिक विकासके सम्बन्ध छै ने, रिलेटिव छै सर। लेकिन कोनो कथामे अगर गाम खोजल जाय तऽ गाम केना खोजल जाय, ई प्रश्न अहाँसँ अइ, कियाकि अहाँ पर ई एकटा स्लॉटे होइए जे अहाँ गामक कथा लिखै छियै। जँ हमरा कोनो कथामे गाम खोजैके हुए जे एहि कथामे गाम कतय छै, ओ खोजैके विधि हमर की हेबाक चाही? कि परिवेश जे छै से गाम तय करै छै, संवाद गाम तय करै छै, विषय गाम तय करै छै? गाम कतऽ छै ओहि कथामे से हम केना देखियै? देखियौ, कथाके कोनो एकटा तत्वसँ जी से अहाँ कोनो विषयके ताक ओ नहि ताकि सकै छी। जी जेना मनुष्यके एकटा हाथ कतौ कटल राखल रहतै, ओ मनुष्य केहन छै देखैमे से नहि बुझल जा सकै छै। जाबत तक सम्पूर्ण ओकर चेहरा नहि आयत अहाँके सामनेमे, ताबत तक ओकर अंग प्रत्यंग सबटा देखबै अहाँ, मुँह कान नाक बात, तखन बुझबै ई मनुष्य छै या मनुष्य केहन छै। तहिना गामके परिवेश, गामके अथी ओ जे कथाके जे परिवेश छै, कथाके जे संवाद छै, कथाके जे पात्र छै, कथा आ घटना जे छै, आ ई सबटा कहत जे गाम कोन छियै। तकर बाद अहाँके ओ तऽ कथ्य जे छै जे पूरा कथा बनबै छै, किया तऽ मैथिलीमे या कोनो भाषामे जतेक अहाँ घटना सुनबै छियै सबटा कथा नहि छै, खिस्सो छियै। किया तऽ बहुतो पैघ पैघ लेखक जे लिखने छथि तऽ अहाँ देखबै जे बड कम एहन कथा छनि जे हम लिखलो छी ई बात जे सोमदेव के कथा मे तऽ लिखने छी जे हुनकर कएटा कथा कथा छनि आ सबटा खिस्सा छै। आब अहाँ खिस्सा जे होइ छै कथा से भिन्न की होइ छै, खिस्सो मे सबटा रहै छै, तत्व परिवेश सब तत्व परिवेश पात्र सबटा रहत, लेकिन ओहिमे कथ्य नहि रहत। आब ओ खिस्सा सुननिहार अपन निकालैए जे एहिमे की कहलखिन कथा, लेकिन कथाकार कथ्य कहै छै। तऽ बिना प्रत्येक तत्व के ओकरा सहायता लेबऽ पड़तै गामके बुझबाक, कोनो एकटा तत्व से नहि हेतै। ठीक छै, नहि हेतै। सर, शिल्प के बात पर कयल जाय जे की ग्लोबल कथा, जकरा ग्लोबल कथा कोट अनकोट कहै छै, हमरा नहि बुझैमे अबैए जे ग्लोबल कथा की होइ छै से, लेकिन ग्लोबल कथा के शिल्प आ गाम के कथा के शिल्प जँ ई दुनू कैटेगरी के एकटा वैलिड कैटेगरी मानल जाय तऽ की अलग अलग शिल्प छै? हमरा जखन ग्लोबल कथा आ गाम कथा के अलग मानिते नहि छी तखन हमरा केना कहू शिल्प अलग हेतै? जी जी जी। अब कनिटा हमरा लगैए एकरा ब्रॉडर अथीमे आनल जाय। अजीत भाई सेहो बैसल छथि एतऽ। एकटा आओर समस्या ई मने स्पेसिफिक अहाँके लऽ कऽ नहि, कनिटा बातचीतके ब्रॉडर अथीमे आनि रहल छी, बृहतर आनि रहल छी। एहि पर हम कथाकार अशोक के आन जे गुणीजन छथि हुनकर सबके चाहबनि जे एकटा आओर समस्या जे छै से मैथिली लेखन जगतमे आबि रहल छै जे हमर लेखन जे छै से कतेक 100% ईमानदार लेखन भऽ रहल अइ, ओहिमे कनिटा समस्या ई छै जे हम ई छी तैँ हम ई नहि लिख सकै छी। हमर आजीविकाके प्रश्न अइ, तैँ लेखक नहि बाजि कऽ हुनकर जे संघर्ष छनि, हुनकर जे चुनौती छनि ओ बहुत बेसी आर बढ़ल जा रहल छनि, जे हुनकर मतलब पृष्ठभूमि की छनि ओ डिसाइड कऽ रहल छनि जे ओ लिख की रहल छथिन। असल मे छै कि ई आत्महीन भाव छै। जी, एहिपर हम सबके प्रतिक्रिया आत्महीन भाव छै। हम एकटा उदाहरण अहाँके दै छी। जी। एहि बीचमे हम एकटा सुशील झा छलाह हमरा गाममे, हमर गुरु छलाह। संजोगसँ अशोक ओहिठाम बैसल छथि, तैँ कहै छी, हुनकर जेठ भाय छलखिन। ओ मैथिलीमे कथा लिखै छलाह, बाल लेख लिखै छलाह आओर विभिन्न आलेख सब हुनकर मिथिला मिहिरमे सब प्रकाशित छै। ओकर हम सम्पादन केलहुँ हेँ। ओहिमे हम 20-25 पेजके प्रायः से हम भूमिकामे देलियै, जाहिमे हम अपना विषयमे लिखलियै हँ। ताहिपर हमर मित्र कहलनि जे अहाँ जे लिखबाक साहस केलहुँ हेँ अपना विषयमे, जे हम एना अपन हीनताके वर्णन केलहुँ, ओहिमे ई साहस कम लोक कऽ सकैए। जे लेखक जे ओ अछि, अपन मोनक गप जे ओ कहैए, ओ जे अछि सएह कहैए। यदि कहैए तऽ ओकर ई बड़प्पन छी। ई हम नहि कहै छी जे हम ओहिमे लिखलहुँ तऽ हमर बड़प्पन छी। हमरा वएह लिखबाक इच्छा भेल। आ कोनो चीज जखन हम छुपा कऽ लिखै छी, तखन हम साहित्य नहि लिख सकै छी। साहित्य जे छियै से सत्य रहनाइ ओहिमे आवश्यक छै। सर, ई बहुत पैघ स्टेटमेंट है। हँ। जब हम बचि कऽ, बचा कऽ, छुपा कऽ लिख रहल छियै तऽ साहित्य नहि छै। नहि छै। हम अहाँके सत्य जाबत नहि छै ओहिमे, ताबत हम साहित्य नहि लिख रहल छी। ताबत हम मनोरंजन करै लेल वा किछु लिख रहल छी। सत्य आवश्यक छै। एहि दुआरे जे सत्य, सत्य जे छै वएह सत्य, सत्य हमेशा सत्य रहतै। आ विद्यापति कहने छथि जे सज्जन जनसँ नेह कठिन थिक, कवि विद्यापति भाने। तऽ अहाँके लागत जे आश्चर्य, सज्जन जनसँ नेह किया कठिन छै? बदमाशसँ नेह कठिन नहि होइ छै, सज्जन जनसँ किया नेह कठिन होइ छै? विद्यापति किया कहलखिन? एहि दुआरे कहलखिन कि सज्जन शब्द जे बनलैए, सत जोड़ जन, जकर तीन टा गुण होइ छै ने, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण। जकरामे सत्वगुण छै, वएह सज्जन छै। जेना चुम्बक ओहि पदार्थके अपना दिस घिचतै जाहिमे चुम्बकत्व हेतै, तैँ सज्जन व्यक्ति जे छै से ओकरे आकर्षित करतै जकरामे सज्जनता छै, मतलब सत्व गुण छै। तैँ कहलखिन जे आ सत्वगुण अननाइ बड़ कठिन छै। तैँ कहलखिन विद्यापति जे सज्जन जनसँ नेह कठिन थिक। लेकिन यदि नेह छै तऽ वएह सत्य छै, आर जतेक छै ओ सत्य नहि छै। सत्य साहित्यके लेल आवश्यक छै। जतेक अपना बारेमे, अपन विषयमे कथामे जे अभिव्यक्ति छै, कतहु ने कतहु लेखक तऽ कहैत रहै छै कथा, लेकिन ओकर कथ्यमे, ओकर संवादमे लेखकके जीवन, ओकर चरित्र झलकैत रहै छै। कतबो अहाँ छुपेबै, नहि छुपायब। आ जखन छुपेबै, ओ कथा वा कविता कने झूस भऽ जायत। तैँ उत्तम लिखबाक लेल सत्यके अहाँके बरकरार राखऽ पड़त आओर सत्य जे छै सएह सबसँ पैघ चीज छियै। तैँ अहाँ मैथिलीमे कि कोनो साहित्यमे जे देखै छियै महान लेखक छथि, हमरा सब तऽ ओहन महान लेखक नहि भेलहुँ हँ, लेकिन जे महान लेखक छथि ओ हुनकामे सत्य गुण छनि आ तैँ महान लेखक छथि। बहुत रास उपन्यास एलै ओहि समयमे, लेकिन ओ उपन्यास सब पढ़ल बड्ड गेलै। ओते नागार्जुनके कि आन उपन्यासकारके नहि पढ़ल गेलनि, कि प्रेमचंदके पढ़ल गेलनि। जते ओकरा सब उपन्यास पढ़ल गेलै, लेकिन ओ सब बाजारू उपन्यास भऽ कऽ रहि गेलै। किएक? ओहिमे सत्य गुण नहि छलै, ओ सत्य नहि छलै, ईमानदार ओ नहि छलै। तैँ मैथिलियो साहित्यमे जकरा लेखनमे देखै छियै जतेक सत्य बात रहतै, ओ आइ जतेक लोकप्रिय भऽ जाय असत्य बात, लेकिन काल्हि जाके ओ धीरे धीरे ओ मलिन भऽ जेतै। जेना कोनो कच्चा काँच रंग रहै छै, चमकैत रहै छै, लेकिन धीरे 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 ओ उड़ैत जाइ छै, उड़ैत जाइ छै, तहिना ओ साहित्य उड़ैत जेतै, ओ शाश्वत नहि बचतै। पानि, पानि, पानि दिअ। तैँ सत्य गुण आवश्यक छै। मैथिली में शाश्वत लेखन में के क्रम में अहाँ के अनुसार अहाँ किनका किनका देखै छी? बहुत गोटा छथि, एक गोटा बहुत गोटा छथि। देखियौ, एकटा बात कहै छी, मैथिली में बहुत सुन्दर सुन्दर बात सब लिखल गेलै। दुखक बात अइ जे सब कहत जे ई सब कहाँ एलै मैथिलीमे, अहाँ पढ़लहुँ नहि है आ कहै छियै नहि एलै बातमे। हमरा आन साहित्यमे जे साहित्यकारके मने ओकर उठायल गेलै ओकरा, हमरा सबक साहित्यकारमे एक साहित्यकार दोसर साहित्यकारके गिरा, ई बड़ा दुखद बात छै। ई मैथिलीए साहित्यमे होइ छै कि सब साहित्य? आब तऽ सब साहित्यमे हुअ लगलै हँ। पहिने खाली मैथिलीमे होइत रहै। एखनो होइ छै मैथिली। हँ। मैथिलीमे एखनो होइ छै। अहाँ देखियौ, एखने कहने छलहुँ हेँ गप सपमे जे जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै, भेटै छै, सएह महान लेखक अइ। हम कहै छी सीताराम झा, जिनका यात्री अपन गुरु मानै छलखिन, कि महान लेखक नहि छलाह? हुनका साहित्य अकादमी पुरस्कार नहि भेटल। ललित 65 ईस्वी में हुनकर किताब एम्बुलेंस पृथ्वी 5 वर्ष तक तो छल हेतै, पुरस्कार ओकरा भेटै, लेकिन ललित के उपन्यास पर नहि भेटलनि। धीरेन्द्र के भरुकवा आबि गेल छलनि, हुनका उपन्यास पर नहि भेटलनि। धूमकेत के नहि भेटलनि। हमरा सबके कचोट रहि गेल जे धूमकेत के जे हालत छलनि ओना भऽ गेल छलनि। हमरा सबके होइ छलै हुनका मोड़ पर कम से कम भेट जेतनि, लेकिन मोड़ो पर नहि भेटलनि, नहिए भेटलनि। आइ अहाँ कहू, ओ सब झूठ छथि नहि छथि? नहि छथि। ओ सब महान लेखक छथि। मैथिली साहित्यमे बहुतो लेखक छथि जिनका पुरस्कार नहि भेटलनि, महान छथि। सर, एकटा बात एतऽ पूछऽ चाहब कि की मूल्यांकन जे छै से खास कऽ कऽ आनो जे वर्नाक्युलर भाषा साहित्य छै ताहिमे होइत हेतै, पर खास कऽ कऽ जे एकटा मने बहुत क्लोज सर्किल छै जे मैथिली साहित्यके जे लेखनमे जे छथिन सब एक दोसराके जानै छथिन, अमूमन एके समुदायसँ आबि रहल छी, एकटा वेल नीट मने जकरा बहुत मजबूतीसँ बान्हल समाज छै, तऽ एतऽ की मूल्यांकन जे छै से काजके नहि व्यक्तिके होइ छै की? बस, एकदम सही कहलहुँ अहाँ। एहिठाम काजके मूल्यांकन नहि होइ छै। हमरा एकटा सेमिनार छलै, फेस्टिवल छलै दिल्लीमे, जाहिमे विभिन्न गोटा छलथि। ताहिमे नाम हमहूँ नहि लेब। अथी ओ एकटा कहलनि जे मैथिलीमे आलोचना नहि लिखल जाइ छै। तऽ हम कहलियै, एखनो मैथिलीमे जतेक आलोचनाके किताब निकललै आओर मिथिला मिहिरमे जतेक आलोचनाके छै, सबटाके जे किताब राखि दै तऽ अहाँके जब अहाँ बनि जाय तऽ अहाँके घरमे जगह नहि हैत। जी जी अहाँके जे आलोचना नहि भऽ रहलै, आलोचना पढ़बै तखन ने। हमरे आइ शिवशंकर श्रीनिवासक आलोचना अहाँ लिखबै तऽ हम कहबै जे आलोचना भऽ रहलैए, आ अनकर लिखबै तऽ हम कहबै जे नहि भऽ रहलैए। ई की भेलै? बहुतो आलोचना भेलैए, बहुत पोथी लिखल गेलैए, लेकिन दुखद बात छै जे आलोचकके हमहूँ अहाँके 3टा आलोचना लिखलहुँ, लेकिन एखन अहाँ कहलहुँ हँ ने जे कथाकार छी अहाँ, लेकिन हम आलोचक तऽ सेहो छी। तऽ कहाँ मतलब यहाँ क्या कहलहुँ, ये सब कहैए तैँ कहलहुँ हम। तऽ बहुत रास आलोचना किताब से लिखल गेलै। आब हम इतिहासो किताब लिखलहुँ। जी सर, हम तेँ कहलहुँ जे हमरा ज्ञान कम अछि, पहिल बात। नहि नहि, अहाँके ज्ञान खूब अइ। नहि, ओहि श्रेणीके ज्ञान नहि जे हम अहाँके मूल्यांकन कऽ सकी, हम अहाँके पूरा विस्तारसँ पढ़ी, ओ ज्ञान हमरा नहि अछि, तेँ कहै छी। आओर इएह पॉपुलर जे होइ छै ने, ओतऽसँ रोकि लै छियै। लेकिन अहाँ जतेक काज कऽ रहल छी ने मैथिलीमे, ई काज एकटा जे सब कऽ रहल है एहिसँ फराक, खास आ विशिष्ट। Thank you so much. अपने के ई एकटा महत्वपूर्ण बात छै। सएह सब करैया, सएह जे अहूँ करब तऽ ठीक छै, जी। अपने के आलोचना पड़त जी। तऽ दोसर बात, हमर एकटा आर प्रश्न रहै, एहिपर हम कथाकार अशोक के सेहो चाहबनि प्रतिक्रिया, जे की ई जे समाज छै कनिक आर्थिक दुबर छै, आर्थिक तौर पर हमसब दुबर छी, तऽ ओतऽ पावर स्ट्रक्चर जे छै से की अलग तरीकासँ काज करै छै? मने पावर स्ट्रक्चर जेना अंग्रेजीमे काज नहि करै छै ओहि तरीकासँ जे बहुत पैसा रूपे पावरफुल छै या बहुत ओहदा रूपे पावरफुल छै, बहुत शक्तिशाली छै तऽ बहुत नीक लेखक सेहो नहि छै। पर एतऽ एकटा हम आर मने हमर एकटा ऑब्जर्वेशन अइ पिछला 10 सालके जे एतऽ जेना हमरा लगैए जे हुनकर सामाजिक स्थिति छनि, जे पावर स्ट्रक्चरमे हुनकर स्थान छनि, लेखनोमे बिना हुनकर लेखनके बहुत बढ़िआँसँ मीमांसा केने, बहुत बढ़िआँसँ चीर फाड़ केने हुनका पावर स्ट्रक्चर बहुत ऊपर जगह दऽ देल जाइ छनि। से ई जे जगह देल जाइ छनि ई मैथिली नहि, नहि नहि, ई जे जगह पहिले देल जाइ छनि से चर्चामे, पुरस्कारमे, लेकिन जहन ओकरा लिखल जाइ छै आलोचना ओहिपर, ओहिमे नहि। ओहिमे नहि? नहि। किछु जगह बाकी छै। हँ, बाकी छै। एहि दुआरे जे ओहिमे तऽ अहाँके विश्लेषणमे पुष्ट करऽ पड़तै जे किया नम्बर। यदि अहाँ आलोचनामे लिखै छलियै पहिने, एकटा गप कहै छी। जी सर। पहिने आलोचनाके creative writing, creative writing नहि कहल जाइ छलै। लेकिन बादमे एकरा क्रिएटिव राइटिंग कहल गेलै आ हमहूँ एकरा क्रिएटिव राइटिंग कहै छियै। किया कहै छियै? तऽ आलोचनामे कोनो जे विधा हम पढ़ै छी तऽ ओहिमे देखै छियै ओ की कहलखिन, आ हम तकर बाद कहै छियै जे ई कहलखिन तऽ हिनकर मतलब की भेलनि। आ हमरा बुझाइए जे हिनकर जे मतलब भेलनि से मतलब भेल छनि ठीक वा बेजाय, बेजाय भेल छनि तऽ केना हेबाक चाही, ई तऽ हमर मंतव्य छी। ई हमर जे मंतव्य भेल से तऽ हमर क्रिएटिव भऽ गेलै कि नहि भेलै? तऽ मैथिली आलोचना जे आब छी सेहो क्रिएटिव राइटिंग छै। एहिपर हमरा एकटा लेखो अछि जे मैथिली चेतना समितिसँ प्रकाशित छै, उपन्यासक आलोचना, ताहिमे एकटा लेख छै, ताहिमे ई हम विस्तारसँ लिखने छी जे क्रिएटिव राइटिंग किया छी आलोचना। तऽ आलोचनामे एखन तक ई बात नहि एलैए। कएटा कथाकार छथि जिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेट गेलनि, लेकिन हुनकर अहाँ देखबनि जे आलोचनामे हुनकर कोनो स्थान नहि। एक बेर हमरा से गोटा पुछलनि जे अहाँ तऽ कथा साहित्य पर शोधो केने छी आ इतिहाससँ पहिने हमर एकटा से कथा साहित्य पर समीक्षात्मक आलोचना लिखल रहै, काजो केने छी। अमुक व्यक्तिके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि हेँ, हुनकर साहित्य अकादमी हमरा कहलक अनुवाद करै लए, हम कोन कथाके अनुवाद करियै से अहाँ कहितहुँ जँ तऽ हमरा सहायता होइत। हम कहलनि हुनकर एकोटा कथा हमरा कथा लिखते रहै। कहलनि इएह हमरो लागल तैं अहाँके पुछलहुँ। तऽ कहबाक अर्थ छै जखन ओ बात अबै छै तखन तऽ बस ओ पाछू घुरि जाइ छै। मने नियुक्ति एखन बाकी छै। नियुक्ति बाकी छै आ रहतै। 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 बहुत पैघ आशावादी बात के लिए सर अपने कहियो एहि पर सब। अहाँके लगैए नियुक्ति बाकी छै? हँ, तऽ रहबे करतै, मतलब कहियो पूर्ण नहि होइ छै, इहो गप छै, लगातार होइ छै। छै कि जे आलोचना के संस्कृति जे छै से अहाँके ई जे चर्चा कऽ मैथिली आलोचना जे वाला किताब, ओहिमे एहि बात पर हम अथी केलिए, डॉक्टर नामवर सिंह के एहि पर बहुत बढ़िया अथी लेखो छनि जे छै से सब विचार छै। जाबत तक अहाँके आलोचना के संस्कृति से विकसित हैब जरूरी छै। अपना सब जे जे समाजमे आलोचनाके संस्कृति विकसित भऽ गेलै ओतऽ जे छै से आलोचना प्रौढ़ होइ छै, निस्सन भेल चल जाइ छै। जे छै अपना ओहिठाम एखन अहाँके आलोचनाके संस्कृति विकसित नहि भेल, एहिठाम अहाँके निंदा कुचेष्टाके संस्कृति रहल अछि, बुझलियै ने? मोटा मोटी प्रशंसाके संस्कृति की संस्कृति रहल हल्ला जे बहुत पद पर जे लोक छथि, जे बहुत धनिक छथि, खास करके समाजमे जे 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 बहुत प्रभावशाली छथि, हिनका ई जे हमर पैरवी कऽ देता तऽ हमरा बहुत पैघ काज भऽ जायत, तऽ हिनकर कोनो निंदितो काज जे रहतनि तकर हम प्रशंसा करबनि, कशीदा करऽ लगै, कशीदा अथी करबनि। तऽ ई सब जे मानसिकता छै से मतलब मोटा मोटी एकटा सब्जेक्टिव भेनाइ जेकरा कहै छै, सब्जेक्टिव भेनाइ जे छै से व्यक्तिपरक दृष्टिसँ आलोचना जे छै से एकरा वस्तु परक दृष्टिसँ जे आलोचनाके विकास हेतै तखने अहाँके आलोचनाके संस्कृति विकसित। लेकिन ई सबटा बात जे हम कहि रहल छी से ठीक छै, अपन समाजके छै जे छै हिसाब छै, लेकिन एहनो बात नहि छै जे वस्तुपरक आलोचनाके प्रयास नहि भेल छै मैथिलीमे। बहुत रास जे छै से शुरूसँ अहाँके वस्तुपरक आलोचना बहुत रास किताब छै, बहुत रास अथी सब छै, ओहो चीजके नहि पढ़ल जाइ छै। एहिठाम की एकटा एहि बीचमे संस्कृति भऽ गेलैए, पहिनो छलैए, पहिने तऽ चूँकि फेसबुक इत्यादि सब नहि छलैए प्रसारके, पत्र पत्रिका छलै अथवा अहिना गप सब छलै, तऽ सब जे बैसै छलै तऽ अपन एक दोसराके नींद अदगोइ बदगोइ केलक, किछु ने किछु जे मने एहि सब तरहके गप भेलै, एहिमे बड़ा मोन लगै छलै एहि हिसाबसँ। अथवा लोकके जेना कहलहुँ जे ओ जे कहानी लिखलनि तऽ ओकरा कोना ओकरा ओहिपर कैंची लगा दियौ, कोना साहित्यिको लोक सब जेहो जब अथी छलाह प्रतिष्ठित सेहो सब ओकरा ओहिमे कैंची लगा कऽ ओकरा कोना न्यून करैके जे हिसाब किताब भऽ जाइ छलै। लेकिन एम्हर आबि के की भेलैए तऽ ओ तऽ लेकिन जे एक दोसराके चिन्है छलै, एम्हर एकटा की भेलैए जे जेना फेसबुक इत्यादि सब पर छै तऽ केओ तऽ जानकारो छथि आ केओ बिना नहि जानकार सेहो छथि, सब एकटा ओहिमे सम्मिलित भऽ गेलैए आ मोटा मोटी जे छै से जे मैथिली साहित्यके से आ साहित्यकारके खास कऽ के एकटा शुरुहो कऽ देल गेलैए। एकटा की जे सब तऽ जे छै से पुरस्कार लेल अहाँके लागल रहै छै, ओकरे गुटबंदी करैत रहै छै। ई बात नहि छै जे 16 आना असत्य छै, किछु लोक छै आ सब दिन रहलै, लेकिन कोन बात के उठेबाक चाही, कोन बात के रखबाक चाही, आ ओहिसँ ई हानि तऽ नहि भऽ रहल छै जे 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 जेन्युइन छै, जे ओहि लेल नहि छै, अहाँके 10% होइ, 20% होइ, 30% होइ, ओहो की हताश भऽ रहल है। समाजके आब काज इएह रहि गेलैए जे जे केओ जे छै से जे लागल अइ, बढ़िआँ काज कऽ रहल अइ, तकरा हताश कऽ कऽ आओर बैसा देल जाय जे नहि, अहाँके कोनो आशा नहि अछि, अहाँ जे छै से जे किछु लिखै छी तकर कोनो मोजर नहि हैत। ई बात सब जे छै ताहि पर हमरा सबके विचार करबाक चाही। नतीजा हेतै जे केओ नहि लिखत, नहि लिखत। विचारवान वाला जे एकटा अथी रहै, जे एकटा निर्णय लैत रहै कोनो विचार के लऽ कऽ, आइ काल्हि लगैए नहि जे ओकर लोप भऽ गेलैए। लोप भइए गेलै। ओकर कारण बहुत इहो छै जे बहुत लोक आब तऽ बहुत रास तरहके समस्या भऽ गेलै ने, जे केओ जे मने पढ़तै, ओहि चीजके पढ़तै तखन ने मूल्यांकन करतै। एकटा अहाँके इम्प्रेशन, छवि, छवि निर्माण जे छै से छविके आधार पर अहाँ जे छै से ककरो मूल्यांकन कऽ रहल छियै, तऽ ई सबके एकटा प्रॉब्लम छै। लेकिन एहिमे से कोनो एहिसँ निराश होइके हम कहियो ई बात नहि बुझै छियै। हँ हँ, ई निराश होइके बात नहि छै, किया तऽ सत्य जे छै से बहुत दिन तक झाँपल नहि रहि सकै छै। तथ्य जे छै से मने कहियो दिन तक झाँपल नहि रहि सकै छै। ओकर ऊपर जे स्वर्ण पात अथी देल छै ढक्कन, ओ हटबे करतै, कहियो जे छै ने कहियो जे छै से हटबे करतै। ते देरी लगै छै। कते भेलै ने आइ अहाँके जे छै से मैथिलीमे अनो साहित्यमे भेलैए 20 साल, 30 साल, 40 साल, 50 सालके बाद ओ जे जकरा बिसरायल लेखक छलै, जकर बहुत कम जानल लेखक छलै, सो एक बैग जे छै से उठि कऽ आगू अबै छै। आब मानल जाइ छै जे बाबू तऽ एते बढ़िआँ चीज लिखने छलाह या एहन विचारके चीज लिखने छलाह। तेँ कतहु कोनो मने निराश होइके विचार के खोज कखनो बंद नहि होइ छै, आ गुणवत्ता जे छै से आइ छपा सकै छै पर काल्हि के सकै। हँ, ओहिमे जे गुणवत्ता रहतै जे छै से ओना हम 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 जे ई सब हमसब बात से जे कहै छी से अपना पर नहि कहि रहल छी, एहि दुआरे जे हमरा सबके जे किछु लिखलहुँ हेँ, हँ, सार्वभौमिक कर रहल तकर कचोट के संगे अनका अथी के लेल कहि रहल छियै। हमरा सबके ओना मोटा मोटी जे छै से कोनो एहन बात नहि अइ जे छै जे जे यश प्रतिष्ठा जकरा जे कहै छै अथवा लोक बुझै वाला लोकके अभाव नहि रहल है, ओमे सही, लेकिन सब चिन्है और सब बात अथी करै छै। पैघ एकटा सेक्शन जे छै से कहि सकै छियै जे मने ओ बचल छै। हम सब गोटे हमरा लगे तीनू एहि बात पर सहमत छी। निकतियो बचल छै, लोको बचल छै जे खूब बुझै छै जे गुण कथा छै, गुण कथा, गुण गुण कथा नहि छै। हँ हँ, ठीक बात। एकटा गप कहै छी अहाँके, हमरा लोकनिके से ई नहि कखनो निराशा आयल है जे हम की लिखै छी, हमरा यश नहि, हमरा खूब यश भेटल। खास कऽ कऽ, खास कऽ कऽ आन भाषामे हमरा मैथिली, हिन्दी, अंग्रेजियोमे पोथी आयल है, अनुवाद तनुश्री केलनि हेँ। एहि बीचमे स्क्रॉल डॉट इनमे हमर एकटा कथा आयल छल। हँ, माटि, तऽ हिनकर ई वाइलमे आयल छलनि हमर। हँ, हम ओहो आशुतोषे केलनि। तखन विभिन्न भाषामे के लोक हमरा से फोन केलक एहिपर, अथी मेल पर, मेल पर सेहो लिखने अइ कए गोटा जे हम अनुवाद करू तेलुगु फल्लाँ चिल्लाँ इधर। ठीक छै, ओतबे नहि, आशुतोष जी कहै छलाह जे हम अहाँ लोकनिके कथा पठा देलियै ओकरा पेंगुइनके, ओ कहै छलै जे 10-10 टा कथा हिनकर पठाउ हिनका लोकनिके, हिनका लोकनिके हम संग्रह छपबै। तऽ आन भाषाके लोकसभ आर आब सोचो रामदरस मिश्र सनक लोक नमहर जे हमरा एतेक स्नेहसँ हमरा ओ लिखने छथि किताब पर, ई सब किछु। आओर कए गोटा हमरा भेटैए तऽ कहैए फल्लाँ अहाँके चर्चा करै छलाह, हमरा आनन्द होइए। आओर हम शिक्षक रही कॉलेजमे, तऽ ओकर एखन जे हम रिटायर भऽ गेलहुँ आब 18मे, तऽ हमरा जेना बुझाइए जे हम लिखैत जँ नहि रहितहुँ तऽ की करैत रहितहुँ, तकर से जे ओहि बारेमे सोचै छियै तऽ उएह होइए जे किछु नहि खाइत रहितहुँ, पीबैत रहितहुँ, दलान पर जाइत रहितहुँ आओर किछु नहि करितहुँ। हम लिखै छी मतलब हम प्रयासशील छी, हम रचनात्मक छी आ रचना हम ओकरा मानै छियै, रचना सब जते लिखै छी सबटा रचना नहि होइ छै, रचना पुनः कोनो एकटा रचनाके जन्म दै छै, सएह भेलै असली रचना। अहूँ जे हमरा सबके मचान पर बैसा के एते पूछि रहल छी जी, से तऽ एहि ई दुआरे। ई ई ई ई पूछने महत्वपूर्ण दू दू रूप मे महत्वपूर्ण कहै छी। महत्वपूर्ण नहि है, हैं? पूछनाइ, महत्वपूर्ण प्रश्नो आ, पूछै छी आ महत्वपूर्ण पूछ के नहि, आ, पूछ के पूछ के नहि जे नहि छै, महत्वपूर्ण बात भेलै कि नहि भेलै? ऐसा पैघ गप जे नहि अहाँ स्वयं गुणवती छी आ तकर बादो अहाँ गुणवती रहैत हमरा एतेक अहाँ स्नेह सम्मान दै छी, ई बात पूरा समाज दैया, बहुत लोग दै छै। दैया, बहुत लोग। दैया तऽ ई महत्वपूर्ण छै ने। जी। तऽ हमरा कतहु निराश नहि छी, हमरा कोनो ई नहि अइ जे जे लेख कहलनि जे हिनका दुनू गोटाके सम्मान नहि भेटलनि साहित्य अकादमी, हम एक मानि कऽ चलै छी नहीं नहीं जे बहुत दुख के संग नहीं कहलक। हमरा बहुत बात बहुत लेखिका के बारे में हमरा सम्मान बढ़ि गेल, हम कने बहुत चिन्है छलियै हँ, पर स्टेटमेंट से सम्मान बढ़ि गेल जे बात बुझै छै। और हुनका बारे में ई रहल जे ओ कहली जे जे अथी हुनका दुनू ओहिमे ओकरा हम की मने ई कतेक दुख के बात छै, ओ दुख ओकरा व्यक्त केली एक तरीका से जे हमरा ई लागल जे बुझै छथिन बात। तऽ हम अच्छा हमसब निराश नहि छी, कोनो हमरा सबके एहि बातक दुख नहि अइ जे हमरा के पूछैए नहि पूछैए। हम कथा लेखक छी, हमरा एगोटा पुछलक जे साहित्य अकादमीके फल्लाँ ठाम कथा गोष्ठी छै, कथा पाठ केलहुँ अहाँ की? हम कहलियै अशोक आ हम एहन कथाकार छी जे आइ तक साहित्य अकादमी कथा पाठ लए हमरा सबके आइ तक नहि बजेलक आ नहि बजायत। की कहल जाय, की कहल जाय? तऽ कहबा मतलब इएह अहाँके पुस्तक मेला छी, एहिसँ 30 वर्ष पहिने अजित छथि हमरा कथा पाठ लए बजेने छल मंच पर और ओहिठाम बड़ा गौरव बोध भेल रहै, किएक तऽ विभिन्न सेक्टरके विभिन्न आदमी से हमरा आबिके से बधाई देने छलाह। तऽ कहब मतलब जे हमरा कतहु निराश नहि होइए, निराश नहि छी। आओर संग संग हमरा इहो बात अइ, हमर पत्नी सेहो किछु लिखै छथि, हुनका एहि बातक गर्व छनि जे हमरा आर्थिक रूपसँ समृद्ध तऽ नहि भेलहुँ हमरा लोकनि, लेकिन हमर पति जे छथि से लेखक छथि। वाह, कतेक सुन्दर, बहुत सुन्दर बात। हाँ। हम सर एकटा बात कहऽ चाहब, हम कहियो आर किनको ई कहने छलियै ने जे साहित्य अकादमी मे छथि नाम नहि लेब, तिनका कहने छलियै ने जे अहाँ सबके चिंता एहि बात के करबाक चाही जे काल्हि कहीं किनका किनका साहित्य अकादमी नहि भेटलनि हेँ कि गुणवत्ता के प्रतीक नहि भऽ जाय, चिंता अहाँके एहि बात के करबाक चाही। तऽ हमरा लगैए जे ठीक छै, ओ चिंता छै अपना जगह पर। तऽ हमरा लगैए एकटा इहो छै जे जतेक जे दौरसँ हमसब गुजरि रहल छी, अवार्ड नहि भेटनाइ लेखक के एकटा प्रतिबद्धता के बहुत पैघ चिन्ह मानल जेतै, जे ई एहन सोन एहन हीरा मने एहन ठोस चीज छै जे कतहु कोनो कोनो स्तर पर कोनो कोनो कॉम्प्रोमाइज केलखिन नहि, चिंता केलखिन नहि, कोनो चाह एकटा ऋषि तत्व जे होइ छै ओ हमरा लगैए बहुत पैघ मान और आदर के बात छै। आ अंतमे एकटा प्रश्न पूछऽ चाहब जे की मने मैथिली के ई प्रारब्ध छै जे जाबे तक यात्री जे छै से नागार्जुन नहि बनथिन हुनका लोक चिंतन नहि? तकर कारण छै कि जे बार जाहि पर अहाँके बहुत लोक दुख व्यक्त करैए मिथिलामे, जे अपना एहिठाम एकटा बहुत पैघ कहावत छलै जे दूरक ढोल ढोल सोहावन होइ छै। एखनो तक ई मनस्थिति नहि गेलै लोकके, एखनो तक दूरेके ढोल सोहावन लगै छै। अहाँके अथी एकटा परिकथा नामके हिन्दीके पत्रिका छै जाहिमे नामवर सिंह सम्पादक छलाह पहिने, आओर ओकर मुख्य सम्पादक आ सम्पादनके भार करैत रखैत छै शंकर प्रसाद। वो हमरा कब कहलनि कि आपकी कहानी पढ़े हैं, बहुत अच्छी कहानी लिखते हैं, लेकिन एक बात बताऊं मैं? बोले क्यों क्या? आ तो वो हमरा फोन पर कहलनि, बैद्यनाथ झा हुनका कहलनि जे हमरा कहलक शंकर प्रसाद जी से सिनेमा जी से बात करा दीजिए। तो पूछलक जे उनको बुलाइएगा, हम पूछेंगे। कहलक कितना उम्र है? तो कहलक नहीं, नहीं, वो उनका उम्र है तो हम ही बात करेंगे। ओ अहाँके एकर बाद तऽ ओ कहलखिन, कहलक जे आप हिंदी में क्यों नहीं लिखते? बोले क्यों? आप तो हिंदी में जो लिखते तो आप विस्तृत क्षेत्र में जाने जाते। बोले कितना विस्तृत क्षेत्र? अब बताइए, अंग्रेजी में भी लिख करके बहुत पूरा संसार में नहीं जाना जा सकता है। और की 10 मिनट चलबै? बातचीत खत्म कऽ लै छी सर। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आ कहलियै जे अन्य क्षेत्रमे लिखलासँ हम जे देशमे रही आ जे भूमि पर रहै छी, ओकर बात हम लिखै छी। जे बात हम भोगै छी, जे बात हम देखै छी, जकरा सङ्गे रहै छी, ओकर दुख आ सेहनता प्रशंसा लिखै छी। जो दुख मानव मनुखेके प्रशंसा आ दुख छै, तऽ हम बुझू जे हिंदी भाषाके हटाओ, सम्पूर्ण विश्वके लेल लिखै छी आ हम सन्तुष्ट छी। यहाँ से छै तऽ कहबा मतलब जे छै जे अहाँ जे लिखै छी से बड़ा सन्तुष्ट, जे अहाँ बोध करै छी से जे लिखब ओ सत्य हैत, आ जे अहाँ बोध नहि करै छी से जे लिखब ओ असत्य हैत। तऽ हमरा ई नहि जबाक देखबाक अइ जे ककरा की केना समाज कोनो संस्था लोकलके यऽ, हाथो हाथ लेलकै यऽ। हमरा ई लिखा है देखबाक अइ जे हम अपन रचनाके कते साफ रखने छी, बस। बहुत बहुत पैघ जे छै से बात कहलखिन हेँ। आ एहि हिनका सने तऽ फेर अंतहीन वार्ता भऽ सकै छै, जे बात बोध के कऽ रहल छथिन, जे अंतहीन यात्रा के कऽ रहल छथिन। एखन एहि बातचीत के एतै हमसब विराम दै छी। आर अमित पाठक के गीत गगन नाम के एकटा किताब छनि, ओहि किताब के विमोचन जे छै से एखन कयल जेतै, तऽ हमसब आओर विमोचन के जे छै से भागी बनी सर। हमरा हमरा तऽ बड़ लेट भऽ जायत। अच्छा, ठीक छै, बंद कऽ दियौ। हम दिल्ली जायब। दिल्ली के? हँ जी, अहाँके मामी सेहो आयल छथि।